अंदर ना ई पैना भाजा में नहीं नीक से उजियाइत रहै छै बुझली। कते चौकी पर सुता के मकई के नहीं राजा का पीटलियै हुआ, तैयो नहीं जाइ छै। आय बाप के भाई के कहतही कि जे पाइ कौड़ी जे बाकी छी से पठा दितियै, तेते कुचैते से पहिने कहन। आगे देतौ पाइ कि नहीं देतौ से पहिने कह। हम तऽ इहो कहलियौ कि पाइ नहीं देतौ तऽ तू चलि जो। आँय? अहाँ तऽ जानै छियै ने जे हमरा अपन माय नहि छै, सत माय छै ओहिठाम। तऽ बियाह तऽ वएह कलकौ ना, सत माय कलकौ ना। बाप तऽ अपन छौ ने, बाप तऽ अपन छौ। आँय मानै छी, मानै छी जे तोहर माय सत माय छौ, लेकिन बाप तऽ अपन छौ सहोदर। आँय माय, कोना कोना के बियाह हमर बाप केलकै, आब हमर माय नहि किछो करऽ दै छै हमरा बाप के। बाप रे बाप, रोज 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 ई सब सुन सुन के रह मोन होई। ये, हमर बेटा 10,000 के महीना बाहर कमाई। तू अयले तोरा से पहिने 18,000 के महीना कमाई छली, बियाह नहीं भेल छली। त तू अयले तेहन पैरा लक्षण लऽ के एली कि छोड़ा के उ कंपनी छूट गेलै, दोसर में कमाई छी 10,000, खाइते पीते ओकरा बराबर भऽ जाइ छै। माय। तो कह हमरा कतौ काम धंधा अखनी के समय में एहन घर में हम रहू, हम कमा के देब आँय? अहाँके, लेकिन हम तो तऽ बेटा छै जे हमरा कमा के देबही, उ ओते नहीं बुझै छी हम, उ ओते नहीं बुझै छी। आब तोरा मारैत मारैत माकछ भऽ गेल छी बुझले। तो चलि जो, हम बेटा के दोसर बियाह कऽ लेब। कतऽ जो। जेबै माय? आ न अहाँ सबके अलावा कोई नहीं छै हमरा हाँ, दुनिया ओ में। हम नहीं जानै छी, ओ हम नहीं जानै छी। हम ओतौ जेबै तऽ हमर माय नहीं रहत। ओ, कहै छै बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपैया, हमरा पाइ चाही पाइ, बुझलही? माय, ई अपना बेटा ले हमरा भेज देथिन, हम कहबै काम धरा देबै, अच्छा तऽ हिनकर आब देखियौ जे तोरा मन में छलौ आखिर में तू निकाले दिली की। तो सोचे छी एतऽ तोरा कुचै छियौ तऽ ओतऽ जेबही तऽ हमरा बेटा के दादी बन के, दादी बन के रहबही ओतऽ, दादी बन के रहबही ओतऽ गे, तऽ हमर बेटा तऽ किछो कहबे नहि करतौ, पाइ कौड़ी के नामे नहि लेतौ। अखन हम जिंदा छी बुझले, अखन हम जिंदा छी, हमरा बेटा लग जेबही गे। बेटा के कहबै हग तऽ हगतै, मुत तऽ मुततै, हमर बेटा छी बुझलही। ताहि लए कहै छियौ मोटरी गेठरी बान्ह आ निकल जो, ज्यादा रोदना नहीं पसार से कहि दै छी। खेसारियो के हमरा दौनी भऽ गेल, जाइ छी धोइ लए। कनिया के जे मारै छै। कतऽ गेल छलखिन? खेसारी हमर दौनी भऽ गेल, ओकरा जे छै हँ खेसारी दौनी करै लए? हँ भऽ गेल, ओकरा धोइके हइ कनि, जाइ छी अपना धियापुता कहबै जे लऽ आउ उठा के। अच्छा हमरा तऽ बुते सुनत नहि ने होय। खेसारी दौनी तऽ कऽ लेलखिन, से पहिले कहब। हम अखन जे आबै छलियनि हँ तऽ की कहियन ई की जे कहियन मतलब? हँ ललिया जे छनि, एकर पुतोहु नहि छै शनिचरी, हँ से मारि जे मारैया ओहि कनियाके आ देखऽ नहि चाहै छै फुटली नजरसँ। आ बेटा यहाँ छै ने, बेटा छै आ मुम्बईमे कि दिल्लीमे आ मारै कतौ कथी छै। लए? आब कथी लए मारै छै कनियाके? किया नहि गेलै ओ कनिया? की करै छै से, की करैत हेतै ओ कनिया से पहिले कहती। तऽ अपने बदमाश छै ई, तऽ गामो घरमे नहि ककरो से एकरा से मारे के कोनो वजह होतै ने, बदमाशी करो तें मारैत होतै। अरे कहै छै तऽ नहि रह, नैहर चलि जो। अरे नैहर ओना शादी विवाह करे कथी लए लोग? वएह अपना ने, ससुराल में सासुर बसै लए ने, ने, ने। बसै लए ने रहतै। हाँ। आके नैहरा जा की करतै ओतऽ? नैहरा जाकऽ की करतै? आब की दहेज तहेज के पाइ ताइ के बुझाइ अच्छा, चक्कर चलै छै। अरे हाँ, हाँ, हैं? ठीक की कह- होइ छै एकरा माने अधकुट्टनि कऽ कऽ ओहि कनिया के मारै छै, ओहो। कखनो चैन नहि, जखन जाइ है तखन चारि पट्टी ओकरा हमरा दै छै याद देह पर। पड़ि गेलै, गेल रही हम बराती में, गेल कुछ पाइ रहथिन? कुछ पाइ रहि गेल है बाकी, कहलकै देब, आ ओहो तऽ कानू सौतेली है ओकर माय कनिया हाँ के। माय सौतेली छै, सौतेली ओतौ है। बेचारी दुखे कटै दुखे में छलै, आ तो दुखे आ कटै ओकरा छै। चारि गो बेटिए हाँ? छलै। वएह ना। आ ओहि घर के आब जे बाप है रहै बाहर, आ ओ कहाँ से देतै? ललिया जलाद छियै आ हमरा ई बुझाइया, चाहैत होतै इंसान नहि कि छियै। जे ला पैसा, ला पैसा, तें मारै तो बुझि गेलियै जे हम वएह बात लए बुझि गेलियै। मारै छै जे कहीं कहाँ बाप के फोन कऽ कऽ, माय के कहाँ फोन कऽ कऽ, आ ओ सौतेली माय छै, बुझथुन जे अपना बच्चा के बड़ी देखतै कि एकरा देखतै? जुलुम आँय? करा तीन गो जे है लधेरिया शादी करे के तऽ केना ने केना दहेज के लोक एते खिलाफ छै, एते दुनिया कहाँ से कहाँ गेलै, आ एकरा मतलब दहेज ला अथी भेल छै। बेटा के कमाई से नहि एकरा पेट भरै छै, दोसर के बुझलखिन? जाइयो लक ई निशंक है बुझा पड़ै और हेबे करे निशंक, निशंक है, मारपीट करते ठीके करते, हमरा गाँवो विश्वास घरमे भऽ गेल हमरा। लोक साथे एनाहिते करे, ककरो से एकरा पटै छै, देखै छथिन इएह लऽ कऽ कोइ अंगना घर नहि टपै छै। हम तऽ गुजरै छलियै एहि दने तखन आब हमरा सुनि तऽ बेट होतै लेलियै तब ने कुछ कहबै, इएह काज नहि? सब करै छी अहाँ। आ इएह हँ, नहि, बेटी भरि पुतोहके गाम- मारनाइ अहाँके ठीक बात बुझाइ है? भरि गाम लोक एतबे बात बजतै बुझलखिन। आ ई मारै छै, काल्हि दोसर मारतै, परसू तेसर मारतै, ई भरि गाम बीमारी फैलेतै। बुझलखिन बात तऽ ठीके कहै नहि छी आब एकटा कोनो नीक चीज ककरो गाँव घरमे कोइ डॉक्टर बनलै हन तऽ कोइ लागल बनतन जे हमहूँ पढ़ि लिख कऽ बनब से अच्छा चीज आँय? के ज्ञान देतै लेकिन अच्छा चौक चीज चौराहा कहबै जे तऽ कोइ देखतन ई चीज होइ छै कोइ घरवाली के मारै छै कोइ की कहै छै साउस के मारै छै पुतोह के मारै ओ चीज लोक तुरते सीख लै छै ओ तऽ सीख जाइ बुझलखिन ना? खराब चीज जल्दी लोग सीखे आँय? आ बढ़िया चीज जल्दी नहीं लोग सीखे एहि दुआरे जा कऽ कहथुन ई सब बुढ़ अच्छा बुजुर्ग मिले तऽ हम छथिन, कहै छी मिलतनि जाओ ना। हमहूँ जाइ छी कनि खेसारी जे है से ढो लै छी बाधे में पड़ल है हमरा बोल हँ तऽ जाउ, खेसारियो मिले। ढोली है तऽ ओहि चीज पर अथी लथुन अथी कऽ- नानी काकी की कतऽ जाइ छियै कह ने की बात एगो बात कहैके छल की तू पुतहुके केला मारैत रहै छी काकी तो देखलही है देखलह कि पूरा गाँव में शोर है कहै छी कि देख- पूरा गांव के आँय? काजे छै शोर करऽ के आ शोर सुनऽ की के। दिक्कत है तोरा पुतहु से जे मारैत रहै अच्छा छी हमरा की दिक्कत छै नहि दिक्कत छै हम बुझबै कि गांव वाला बुझतै कि हमर गाँव- बेटा कमा के ओकरा खुअबै छी कि तो कमा के खुअबै छी हम केला खिएबै कमा के आ हमर पुतो छै यदि हम ओकरा आदि जगह थकुचबे करै छियै तऽ लोक के की होइ छै एहिमे तऽ कोइ तऽ प्रॉब्लम होतै जे मारै छी हाँ। ऐसा ही मारबी बड़का टा के प्रॉब्लम छी रे बौआ दिक्कत पूछै छै हाँ, तऽ प्रॉब्लम दिक्कत बतो हाँ? कथी ला मारै छी गरीब एकटा बात कह बेचारी के गाभिन महींस जे सकारने रहू तोरा जेठका भाई के जे बियाह भेलौ आ तोरा माय बाप के रहू गाभिन महींस सकारने तऽ भौजाई के 1.5 साल घर धरा देलकौ कि नहीं नहिरा गे तऽ बात जब मानल तक सुन जब तक गाभिन महींस नहीं देलकौ तब तक तोर बाप आ भाई के बिदागरी कलकौ तोरा भौजाई के नहीं ना कलकौ हमरो बेटा के दहेज सकार के अखन तक नहीं देलकौ तऽ बेचारी कहाँ से देतौ 2 लाख रुपया ओ जेना तोहर महतारी लेलकौ तऽ भैंस वाला बात जेना ना छलै। तोहर महतारी लेलकौ नंगटिनिया तहिना लेबै गे काकी तऽ ओकरा पास ओ, तऽ भैंस छलै तऽ तोरा भैंस ले महतारी के सा बेटा रहू तऽ मंग चरौनी गाभिन महींस फेर कह दे, लेलकौ गाड़ी आ नहि हम देखा। रान मसमा छी तऽ हमरा बेटा के रख लेतै उ है तऽ ई तऽ रख पैसा लेतै पैसा दहेज वाला के बात पाइ है, पैसा वाला बात है ना ओ, ना महींस तऽ महींस तऽ पानी में छताइत रही छान के तोरा हाँ तऽ दऽ ओकरा देलकौ। पास छलै महींस हाँ? तऽ लेलकै छालै तऽ लेलकै हमरा घर के मैटर में नहीं बाजल करिए मोहक पोता से कह दै छी फेर कह दै छै काकी गाली नहि दे हाँ हाँ तऽ उंगली नहीं देखाइए रे बेटा जनमैली चार चैला से तऽ कहियो उंगलिए नहीं देखलकै हाँ आ तो आई के छाड़ा हमरा उंगली देखेबे रे उंगली तोड़ के गंगन में घुसिया देबो तोरा भैया कमा के नहि बुझले? दे से पुतहु वाला दहेज हाँ के बेटा पैसा जनमैले पर छी उड़ै छै, रे बेटा जनमेने छियै बेटा तऽ हमरा जनमेने- नहि हाँ, देतै बेटा तोरा जनमेने देतौ छी खाली। तू एगो तोरा बेटा देतौ जनमेने छी। हाँ ई ढकनी चलि जेतै बड़का सरवा आनि देबै हम हाँ, बेटा ला दोसर कऽ तोरा लिअ। हाँ एक तऽ बे- रे दोसर करबै दोसर में नहीं देतै तेसर कर हाँ एक तऽ बेटा के कोई बेटा पूछे धन नहीं छी, पूछे नहीं बेटा। छलो बेटा आ जेहो धन छी। जेहो करवा देलको अगुआ तऽ अपना ओहो पर तऽ- पड़ै छै तऽ लोक के दहेज। बुझाइ छै कि दहेज केहन लै छै, लगै बड़ छै दहेज हाँ, तऽ लेबै दहेज ने लै छै। लेब ने तऽ लैत रहियै दू लेब ने लाख तऽ रुपया। आ तोरा एतबे टीस मारै छौ तऽ हमरा पुतोह के लऽ जाही हम केला ले जाओ हम लऽ पुतहु जाओ। तोहर लऽ जेबे पहुँचा दियौ घरे कह ने बेचारी गरीब गरीब दुखिया के बेटी गरीब है तऽ दुखिया हाँ। ओ, तोरो भाई के ससुर नांगर रहौ रे करेंट लागे रहौ तऽ नांगर रहौ हाँ, तऽ रहै तऽ किया दे। लेलही तऽ हाँ, किया लेलही तोरा दर्द बेटी के कहाँ तो बेटी तो हौ ने हम तो बेटा हाँ, हम तऽ कहाँ से दर्द होतौ नहीं बुझै छी दर्द। दहेज लै बाप रे दहेज के लेल लूर बेचारी के सिखबै केना छथि हमरा आइ के लूर छौ। कथी आँ? जकरा घर में हम तेल ढारले से हमरा लूर सिखबैया फेर बहुत काकी देख, पोता। गाली नहीं दे आँ? काकी। तंता में हाँ। चमारबो कि पैंटे में हगा दो नहीं, भगाना। आ तोरा छोड़ आइ दो। के बाद जे हमरा टोकले रास्ता पर रे हाँ, तऽ आ तोरा पुतोह टोकबो। के बारे में किछो हाँ, कहले टोकबो नहीं तऽ पूछ करबो। रखिए तो पूरा घर माने बुझले? पूरा गांव जे झगड़ा केने से बुझे हाँ तऽ की हाँ तऽ की ककरो अंदर में रहिए रे हाँ, तऽ रे कोई- ककरो अंदर में। ऐसे कोई अंगना में हाँ? नहीं हगुआ हाँ, हमहूँ हगुआ ककरो नहीं आवे हमहूँ ककरो ढकना में हगा नहीं जाइ छी ले लिअ हमहूँ दहेज। ककरो हरिया में हगा नहीं हाँ जाइ तऽ छी पंचायत बैठेबे करतौ भागा न तऽ हम जो बाप रे बाप एते कतौ दशा केनाइ भेलै ई बुढ़िया तऽ बुझाइया मनुखे ने छी मनुखे ने छै शनिचरी कनिया ये देखियौ घरमे रहै छी सुतल छलहुँ की करबै तऽ दीदी देखी की भेल खाना पीना भऽ गेलै कथी खाइए हम की अहाँके खाय लए नहि छै एहि घरमे कुछो जे एना बजै छियै कथी खैयै एहि घरमे तऽ बहुत कुछ छै दीदी लेकिन हमरा तखन? किस्मतमे कहाँ छै किछु देखियौ कनिया हमहूँ जाइ छलियै बुझलियै तऽ की कहै छै सुनने छलहुँ हल्ला गुल्ला लेकिन अइतहुँ तऽ अहाँके सास केहन अइ से तऽ अहाँ बुझबे करै छियै अहाँ छोड़ि कऽ हमरे पर बजरि जैतथिन बुझलियै एगो बात कहथिन दीदी ई सब तऽ जानै छथिन एक तऽ हमर माय अपन मरल छै सत माय हँ छै। सात माय अछि अहाँके बाप अपन इज्जत प्रतिष्ठा बचबे दुआरे केना केना के बियाह कऽ देलकै हन। हँ आब जे लेनी देनी रहै से एक बेर अपन दऽ लऽ कऽ अथी कऽ देलकै आब जे कुछ बाँकी छै दहेज कए बेर कहलियै हम अपना बाबूके बाबू दऽ दहो ने दऽ दहो ने हमर सतमाय नहि दिअ दै छै मारै लए दौड़ै छै गरियबै छै देखियौ ओतौ मारि गारि सुनै छै एतौ मारि गारि सुनै छै आब एहिठाम बुझियौ हमर सास हमर जीने हराम केने छै भगवानके कहै छै हमरा जन्मे तू की लए देलक नहि कनिया देखियौ एतेक नहि अहाँ हड़बड़ैयौ बुझलियै जन्म भगवान नीके देने यऽ आब अपन माँ नहि छलै आ ओ लोकके सौतेली माँ रहै छै तऽ लोक बुझबे करै छै, ओ अपन बेटी नहि समझै छै। एहिठिन एलियै तऽ हिनका समझबाक चाही जे हम आइयो ओतऽ ओहने छलै तऽ हमहूँ कमसँ कम बेटी बना कऽ राखबै, लेकिन इहो जे एना करै छथिन तऽ अहाँ टेंशन नहि लिअ। जे बड्ड दुःख करै छै ने कनिया, से बड़ सुख करै छै। नहि दीदी, हम बुझलियै? नहि करबै सुख, हम केकरा पर करबै? नहि माय छै, ने बाप छै, ने सैं भेलै, ने सास समझै वाला भेलै। तऽ घरवला केकरा की पर हम सुख घरवला तऽ नहि छथि एहिठिन? आँय, घरवला तऽ नहि मारै छथि अहाँके? भले घर वाला एहिठाम नहि छै, कम से तब? कम एक बेर तऽ घर वाला हालो चाल पूछते कि तऽ नहि। फोन नहि अहाँके करै छथि कालू बौआ? घरवाली केना छै, नहि छै, नहि हमरा से बात होइ छै। माय नून पढ़ि कऽ खिया देने है, बुझलियै? आ नून पढ़ि कऽ की खिएतै? अखन नया धाया छियै, उएह बेटा देखबै पकड़ि कऽ चुरतै बढ़िआँसँ, बुझलियै? अहाँ सन्तोष मानि कऽ रहू, अहाँ भरोसा पर रहू जे भगवान आइ नहि काल्हि हमरा जरूर सुख देता। जब अहाँ दुःख कटै छियै तऽ सुख जरूर हैत, लेकिन एहि बुढ़ियाके जखन पिलुआ फड़तै तखन अहीं बिछबै, दोसर केओ नहि एहि गाममे बिछतै। देखियौ, बुझलियै? कम से कम सोचबाक चाही ने हमरा साउसके जे जेहने अपन बेटी तेहने पराया। पराया बेटी, सही बात आइ छै। हमर बाप भाय नहि दऽ पाबै छै किछु, हम प्यार गोर पकड़, हम इहो कहलियै हमरा बाहर भीतर भेज दिअ, हम कमा कऽ देब अहाँके। जब अहाँ पैसे के किया भूखल कमा छी। कऽ देबै? आइ पैसा एहन प्रेम लोक के भऽ गेलै जे इंसान के लोक इंसान नहि पहचानै छै। एहि दहेज लए तऽ कनिया देखै छियै जे कतेक पकड़ि पकड़ि कऽ लऽ गेलै हन, लेकिन तैयो नहि हुनका दुनिया सूझै छै। आँय, अखन अहाँ किछु कऽ लेब, अहाँ देखै छियै एकटा पिटीशन दऽ देबै, थाना पर चलि जायब ई केस लऽ कऽ, तऽ घरारियो नहि बचतनि। केकरा पर आँय? केस लड़बै दीदी? ओएह ने। देखै छियै, जब तक बर्दाश्त होइ छै करै छी, नहि हेतै बर्दाश्त ने तब एक दिन फसरी लगा कऽ मरि जेबै चाहे गलत आगि लगा बात कऽ अहाँ मरि जेबै। फाँसी नहि लगायब। जहन माय नहि, बाप नहि, केओ नहि साथ दऽ रहल यऽ तऽ अहाँ चुपचाप थाना पर एगो जाकऽ पिटीशन दऽ एबै, बोखार छूटि जेतै एहि बुढ़ियाके, बुझलियै? ई सीना तानि कऽ जे चलै छै से सीधे सीना नीचा होइ, जखन पुलिसवा वाला डंटा खेतै तखन, बुझलियै ने? नहि ठाढ़ हम बेसी देर नहि तऽ डर केहन सुनू ने, होइते अहाँ देखतै ठाढ़ तऽ हैब हमहूँ नहि तऽ हमरो सुनत तऽ एक से कहत तूही सिखा पढ़ा देलही, तैँ ओ ओना करै छै, बुझलियै? अहाँ तऽ की करै छै से तऽ अहाँ बुझिते छियै। गामो घरमे नहि हुनका ककरोसँ पटै छलै हन, ओ सी नम्बरके हरामी छथिन। जाइ छी कनिया, नहि तऽ अबैत हैत, बुझलियै? आ बढ़िआँसँ रहब जरूर, आइ नहि काल्हि भगवान अहाँके सुख देत। पाइ दिले चले में हालत खराब हो जाए। कते अच्छा बस से उतरली है, आब कुछ दूर रह गया। ये गेलै, आब देखिए कनि चौको चढ़ा दिस नहि गेलै। ए भाभी, कहाँ हँ, जाइ कहू छी? ने की। कहाँ जाइ छी धड़फड़ायल? जाइ छी कोनो काजे से, कहू ने। कोनो काजे से? की मुँह चमकाबै छियै? अहिना। किया? माथ कोन दुखाइए। विपत पड़ि गेल अहाँके? जा, हमरा किया आँय? विपत पड़त? एना ने एकदम गुस्सायल नहि लगै छी। हम अहाँ पर किया गुस्साएब से कहू से पहिले। बताउ। हाँ? पुतहु ठीक है? हाँ, बड़ नीक। बड़ सुंदर। हाँ, बड़ हैं? सुंदर। खाइ छी, टाइम से पड़ल खाना रहै पीना छी। खिबै है ना? हमरा की, हमरा कोनो देह में घून लागल है? हाँ, कि अर्धंग धऽ नेने है कि उ हमरा कऽ के खुआत आ ओकरा हाथ के हम खा लेब? सुबह शाम देने छियै सेवा? हाँ दू तऽ चारि और झटका? सुबह शाम की चौबीसों हैं? घंटा। कह की चाहै छी से कहू। डूबि के मरि जाओ। ओ डूबि के मरि जाओ। से किया? से किया? से ओकरा जे किया? तऽ मारपीट कर छियै अहाँ, हाँ। एते दशा जे कर छियै, अहाँके हाँ। नीक होत? न, हमरा नीक केना हैं? होतै? नीक तऽ नीक अहाँके होत। होत। आँय, शरम एकटा करू। गाड़ी जे सकार रहे बेटा के बियाह के लिए, गाड़ी सकार रहे तऽ पुतोह के ओतऽ पहुँचाइ लिए। बेटा कहलक जे बेटा के कहली जो ने कहिया घुमाबऽ लए ले जाइ छी, आ ओतऽ छोड़ के चलि आयल। आ एतऽ से फोन करियै, जब तक गाड़ी नहि देतौ तब तक लऽ के नहि अइहे मौगी के। उ दिन बिसरि गेलियै। मतलब अहाँ दोसर के परतर हाथ आँय? देखे दै छियै? हाँ तऽ कथी हमरा दोसर के- बेटा के घेघ लटकल नहि, छी? नहि। हमरा बेटा के की? घेघ? हमरा बेटा के दीवार लागल छै, पिलुआ फड़ल छै। तऽ पहिले किया नहि लऽ आँय? लेलियै अहाँ? तऽ? पहिले दे तब शादी करबो। ओ। हैं? हम बेटा के बेचै किया? छियौ। कहलकै कहितियै बादमे अहाँ, तऽ देतै कि नहि देतै? कहितियै हम बेचै छी बेटा के, दाम लगैती अपना एकर बेटा मतलब के, एकर बेच मतलब लेती अहाँ ए, बेटा के। एकर मतलब तोहर नहि, बेचले बेच छे। लेती अहाँ एकर बेटा के। मतलब तोहर बेचले छे बेटा के रे। तोहर बेचले छे बेच बेटा लेती के। अहाँ, बुझि गेलियै? आँय? हाँ, हम बाटर, बेच दै बाटर, छी। बाटर, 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 बेटा नहि। पोसे में जन्माबे में जन्माबे खर्चे नहीं होई क्या? छै, खर्चे नहीं होई छै। अहाँ जेना कुटुम्ब में कहतियै हम 5 लाख रुपया ले बेटा के बेचै छी। एकलौता में करब बेटी के एकलौता जब में करब। राज करत। राज राज नाच के नहि देखाउ राज हमरा, हमरो दो नाच चार गो आबै है। बेटा जनमेलही तऽ हैं? की कहै छै ओ जे बेचारी- मोटरसाइकिल हैं? लेलही आ हमरा के दहेज सकार के मैटू नहीं और है, देतै। माय नहि है ओकरा। हाँ, नहीं छै एगो तऽ जे नहीं है से छै। अहाँके हमरो सौतेली से माय नहीं है। छै रे, हमरा से नहीं ए, छै। तऽ सएह तऽ अहाँके हाँ? दऽ के गेल है। हमरो से अहाँके नहीं सएह छै। के दऽ के देल- देल है। हमर से ओकर मतारी के भतार, के भतार हमर के- से ओकर मतारी के भतार। एते हाँ? गारि देलकै है लोकके। साकारने छी लऽ के साकारने रहबै छी, हम तऽ लाज जाइ नहि छी। होइए। हमरा घर के मैटर में नहीं लोक बाजल सुनत थूक करब। देत, लोक हमरा सुनत थूक घर देत। हमरा थूक धरऽ थूक वाला देबे करत। हमरा थूक धरऽ वाला के नट्टीन मुंह में हेक देबै। नट्टीन हमरा कहीं थूक के। धरऽ वाला के मुंह में हेक देबै। नट्टीन कहीं की के। बुझै ठीके छी? एकरा नहि, मैं मस्त एकरा पर। नट्टीन नट्टीन छियै नट्टीन, तोरा एक तोरा सीन नंबर के कहीं नट्टीन भनसा छियै। घर में हे गेलियौ रे बोहक पोता। लाज विचार होइत रहै रास्ते छै। पर नाच टपला कर तऽ हटा, गाड़ में बास गाड़ कऽ बास देबौ। कऽ देबौ। गाड़ में बास कऽ रुकऽ ने तोरा हम एखन सजा दे। कतऽ जाउ कतऽ नहि आउ। हम नहीं रही के घर में करती हमरा मन नहीं। बाप रे बाप, बाप रे बाप, ये एम्हर एम्हर दादा दादी के जे न्योता बटने फिरे चाही, दादा दादी के के छौ, के छौ जे कहलही ओकरा ओहि बोरा के, ओहि फुचका के, फलामा के, चिल्लामा के, के छौ दादा पुरखा छौ जे ओकरा कहलही हमरा बड़ सास दुख दैया, बड़ कुटैया, हमरा बड़ कुटैया, बड़ कुटैया। हाँ? माय हम का एते दिन से एकरा कहि रहल छी, एते दिन से कहि रहल छी। हाँ? हम अंगना से कतौ न जाइ छी, हम केकरा कहब? तो तोरा तऽ जाय ला हम कहने छियौ जे चलि जो, ओतऽ बाप बाप के दुहारी पर रहिए, बाप के दुहारी नहीं पिहे। जब बाप के गान में ताकत नहीं रहो तो हमरा बेटा के दहेज सरकारबे नहीं करतियो, बोहक पोता वो जुअन पिट्टा नहीं सकारतियो, चाहे बियाह होतियो आ मरि गेल रहतियो बाप तऽ माफ कऽ दितियो, बुझले? दहेज वाला पाइ छी गे, गे बेटा बड़ा दुख से पोसने छियै, अहिना छोड़ देबो तोरा, ऐसे नीक अहिना छोड़ देबो गे, गे अहिना छोड़ देबो, अहिना छोड़ देबो तोरा। बेरी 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 तोरा समझाबै छी, बेरी बेरी समझाबै छी। या तऽ दहेज वाला पाइ मांगो आ न तऽ एतऽ से निकल, निकल निकल। जा जा, ई की कर रहल छी तू? की भेल? ये कथी ला मार छली? की करै छी? तोरे लागी आइ उपार्जन में लागल छी बौआ रे। फोनो तऽ ने बता- कैले हेले हता की बात? हम तऽ सरप्राइज दै के विचार में छलियै, बुझली ने? हमहूँ तोरा सरप्राइज देवे के धुन में लागल इएह छलियै। सरप्राइज है गे, आँय? जे हमरा बहू के केना मारै छी तू बता तऽ। पूछी ने किया अगर हम नहीं दी तऽ मारि देती तू। एकटा बात कह, तोहर ससुर जे सरकार ले पाइ कौड़ी दहेज वाला, बियाह के कते दिन भेल हुआ, पाइ किया न दिलको? बता बह जे उ बात तऽ हम भूल गेल छी। हम भाइ, नहीं देलकै जे टोल के तोर रोक के, दूगो बेटा के छलो बाकी कमाई छलै, खटाइ छलै सबके ने, देलकै। हमरा दिक्कत हो जाए नहीं गाड़ी देलक नहीं कोई बात, हम बाहर मंगा रहल छी, हम गाड़ी यहाँ चलेबो नहीं करती, ओहे खातिर हमरा बके मार छै। ओ, दस पाँच के एते बड़के कऽ देलियै तऽ हम बुड़बक भऽ गेली, तू बड़का तेज रे। तब की? आँय? बता बता, तू बड़का तेज कहिया से मारे छला? सबे दिन। बताओ तऽ फोन नहीं कहो छै, आँय? चोराइयो छुपाइयो तऽ फोन करती रहे हमरा। हम केकरा ए? देतियै रे? एकटा रुपैआ नहीं बाकी छी, पूरा लऽ 75 लिहा। हजार रुपैआ नहीं, हम तऽ बाकी। कमा के इहे सोच के आयल छली कि कुछ से कुछ करब, बुझली? देबो नहीं आब। जब आ हम अपना सरकार कन्या ले के छै हियाँ तऽ ओकरा दिअ पड़तै, न तऽ अपना बेटी के लऽ जाउ। ए, जब बेटे नहीं रहतो तऽ कथी करबी लऽ के? हम नहीं रहबो एहि बेटा घरमे। के नानी रहबो। एहि घर में हम रहबे नहीं बेटा के नानी करबो। रहबो। ये जकरा बहू के रे केना- तोहर घर छौ, सुन, तोरे लायते करै छी बौआ रे, पाइ दे तू तऽ तोरे हाँ, काज हो। तऽ हमरा रुपैआ नहीं लेके आय। जब हमरा बहुए नहीं रहत रुपैआ, आब गाड़ी लऽ के की करब गे? आँय? तो कथी उड़ल जाइ छौ? उ ओकर बाप सरकार नहि छै, उ पाइ लऽ के रहतौ तऽ बहु नहि रहतौ तोरा, पाइयो रहतौ, बता बहु बता, रहतौ। हमरा नहीं जरूरी है यहाँ रहबे कि हमरा जरूर चलब, हम यहाँ रहबे नहीं करब। जे हिसाब से ई बात करे के मतलब है कि रोज मारत हो अहाँके, रोज ताना देत हो। के संग जायब। जो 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 जेबे गे, बुझलियै? बुझलियै रे बौआ, मैं अतीत भऽ गेलौ, दादी मीठ अब बौआ कहिया आबी, कहिया आबी, फोन दादी करबे मीठ करबी। छौ। नहीं, नहीं। आब ई तोरा माय ला हम जे छौ, चिट्ठी लै तीत भऽ के गेलौ। सोचै छलै ई ना करबो, तो तऽ करबो। हमरा जनमैले छै, हम तोरा जनमेने छियै। चल तो तऽ हमरा जनमैले कर गे छै। जे करे के हो, आ, जा, बिस्तो जा। गांव के लोग, बुझलियै? जा, हम राखी दू। दहेज वाला रुपैआ गिनता हरिया। नहीं देतो तऽ घर में ढुका देबो, जा।